जते भी लोग देख रहल छी हुनका सबके भी प्रणाम, नमस्कार। तऽ सबगोटा जल्दी जल्दी जुड़ू, हमसब आबि गेल छी। जहिना अपन 4 बजे कहने छलहुँ तऽ हमसब आबि गेल छी। हमरा सबके 5 मिनट लेट भेल किछु टेक्निकल इशू के पाँच वजह से। मिनट लेट छी कियाकि कनी समस्या भऽ गेल छलै, हमर मोबाइल मे आवाज नहि आबै छलै। तऽ ओहि दुआरे हमसब 5 मिनट लेट छी, ताहि लेल क्षमा। आओर अहाँ सब जल्दी जल्दी जुड़े जाइ जाउ। तकर बाद से हमसब अपन बातचीत शुरू करब। तऽ हमसब आइ आबि गेल छी लाइव। बहुत खुशी से ई लाइव हम कऽ रहल छी जे एतेक नजदीक मे हम और दुनू गोटा एक आस पड़ोस के छी। तऽ अहाँ सबक बीच, हँ, दुनू गोटा अगले बगले के छी। अहाँ सब बहुत रास हिनका रील मे अहाँ सब देखै छियनि, बहुत दिन से देखै छियनि। आइ रियल लाइफ के जानकारी आइ श्वेता जी देतैथ अहाँ सबके। तऽ ताहि दुआरे हमसब एलहुँ हन जे सबके अगले बगले के छी। तऽ श्वेता, पहिने अहाँ अपन परिचय दऽ दिअ मिथिलावासी। अहाँके रील मे तऽ सब देखै छथि, लेकिन अहाँके सासुर नैहर कतऽ से छी, से कनि अहाँ परिचय दऽ दिअ मिथिलावासी। पहिले तऽ सब गोटे के फेरसँ प्रणाम। और हम तऽ बिहारे से छी, अपने मधुबनी से छी, मधुबनी जिला से छी और मधुबनीये हमर नैहरो अइ, मधुबनीये हमर सासुरो अइ। हमर बस एतबे मे हमर परिचय समा समा गेलै, कियाकि मधुबनीये से निकलि कऽ फेर हम मधुबनीये मे आबि गेल छी। बहुत नीक। हम बहुत नीक। हाउस वाइफ छी, वीडियो बनाबै छी। एक्स्ट्रा टाइम जखन निकलैया काम वाम से तऽ बस वीडियो बना कऽ अपन टाइम पास करै छी। नहि नहि, बहुत सुन्दर। अहाँमे मल्टीपल टैलेंट यऽ। बहुत सुन्दर काज कऽ रहल छी आओर पूरा मिथिलावासी अहाँके एतेक रास स्नेह दै छथि। तऽ बस अपना सबके लाइव आबैके यऽ ने श्वेता, कि हमरा सबके सब रील मे देखै छथि, कनि रियल लाइफ मे जानथि आओर कतेक कतेक सरल स्वभाव के छथिन ई, से अहाँ सब तऽ देखबे करै छियै। तऽ आइ हिनका बारेमे, हँ, हिनका बारेमे जानल जेतै, बुझल जेतै। तऽ सभगोटा के स्वागत अछि। हमरो तरफसँ बहुत बहुत स्वागत अछि, अभिनंदन अछि। सभगोटा जल्दी जल्दी जुड़ियौ अपन लाइव मे। आओर अहाँ सबके अगर कोनो शेयर फरमाइश कऽ छै दियौ, फटाक से शेयर एक करैत एक जइयौ से लाइव के। बिल्कुल बिल्कुल, तऽ बिल्कुल एक एक शेयर अहाँ सब